दोस्त आब शुरू यऽ। ओके ओके, ओके। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? आशा अछि अहाँ सब गोटा बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त, आइ हम जा रहल, मतलब आयल रहू घुमै फिरै लए, तऽ सोचलहुँ किया नहि ब्लॉग बना लिए। तऽ हम तऽ एगो दूगो लोन ई हम राकेश देख छी आओर कृष्णा आगाँ चलि गेल। तऽ चलू, बनल रहू। चौकसँ आगाँ जाइ छी तऽ हम देखबै छी। कृष्णा देखै छियै, कॉल पर गेल यऽ। देखियौ, तो अभिये मतलब अंदर हो कुछो कुछो दुकान सब, तऽ उएह सब खेलक, ताहि दुआरे ओ गेल, मतलब पानि पियै लए गेल एक तरहसँ। तऽ अहाँ सबके केना लगैए ई साँझके व्यू, कनि बतायब कमेंटमे। ई देखियौ, एतऽ जेसीबी लगल रहैए। जेकरा जेसीबी आरके काम हैत तऽ एतऽ सम्पर्क कऽ सकै छियै, जे हमरे भाइजी आरके जेसीबी सब भेल पड़ोसी आरके। ई देखियौ चौक, से तऽ हम बहुते बेर देखेने छियै। देख रहल छियै कते आदमी छी हमरा आरके। अहाँ सबके केना लगैए व्यू अखुनका, कनि कमेंटमे बतायब। वहाँ तऽ बहुत अच्छा लगैए, दिल तऽ गार्डन गार्डन होइए। देखै छियै, मौसम झकास यऽ। यस यस यस, ई आर कनि पछुआ जाइए चलैमे, कियाकि पैरमे चोट लगलै ने। चलू, बनल रहू, आगाँ देखियौ की सब होइए। दोस्त, ई रहल हमर गाँवके चौक। इएह अच्छा खासा एहिपर गाड़ी, मतलब ई रोडपर चलैए, बहुत ज्यादा चलैए। एक तरफ मधेपुर ई रोड जाइए, भेजा मधेपुर, एना एना कतऽ कऽ फुलपरास मानि लिअ, फुलपरास यऽ। जतऽ तक हमरा पता यऽ, फुलपरास यऽ, जा सकै छियै। कृष्णीपट्टी, फुलपरास, ई दिस जायत। बहुते दूर जाइए ओते। हमरा जतऽ तक पता यऽ, फुलपरास तक हम गेल छी। ओहिसँ आगाँ हमरा यादे नहि यऽ कतऽ गेल छी, नहि गेल छी। हँ, देखियौ व्यू, देखियौ अगिला एहि साइडसँ व्यू देखियौ। देख रहल छियै, पूरे सुनसान छै। दोकानो एगो दूगो यऽ, जेकि अभी दोकान ई फिलहालमे नहि खुलल यऽ। टेम्पो गैरेज छी एक तरहसँ कहि सकै छियै। टेम्पो ओतऽ रिपेयर होइए आ ओहिके आगाँमे सैलून यऽ एक तरहसँ। हँ, सैलूने यऽ, जतऽ हमहूँ केश ओतहि बनेने छी। केना केश बनबै छै तऽ अहाँ सब देखे लेबै। अच्छा लगैए तऽ आबि कऽ बना सकै छियै। ब्लॉगमे तऽ पता नहि, गाड़ी आर जाइए तऽ माइक नहि लगेने छी, केना आबैए आवाज पता नहि, किछु कहि नहि सकैए। आओर मौसम आइ ठण्डा यऽ, ई बढ़िआँ यऽ, बहुत ज्यादा अच्छा लगैए। तऽ एना फिलहालमे अहाँ सब कनि कमेंटमे बताब, ओजुका मौसम केहन अहाँ सबके बुझायल? हमरा तऽ बहुत अच्छा बुझाइए। एतऽ हम 2-3 बेर नहेलहुँ आइ, किएकि हमरा पता नहि दोसरे मतलब महसूस होइ रहए, मतलब पता नहि तबियत खराब यऽ कि शरीर सही नहि बुझा रहल यऽ आइ हमर। शायद भीज गेलहुँ ने ताहि दुआरे, पता नहि यार। टेम्पू आर आबै हैत तऽ वॉइस कनि कटैत हैत, बुझलियै? ऑटो आर जे जाइए ने तऽ कनि वॉइस कटैत हैत। कनि एडजस्ट कऽ लेब, माइक नहि लगेने छी ताहि दुआरे। माइक लगबै छी ने तऽ वॉइस चेंज भऽ जाइए। हम नहि चाहै छियै वॉइस चेंज होइ, ताहि दुआरे एडजस्ट कऽ लेब कनि। देखियौ, एहि साइड बाधके व्यू देखियौ, किछु एहि टाइपके यऽ। सामने रहल ओ महादेवा यऽ, ओ जे सामने अगिला टोल यऽ। ई हमर गाँवके टावर अहाँ सब देखने हेबै ब्लॉग आरमे, देखेने छी सेकेंड ब्लॉगमे। टावर देख रहल छी। ई सब बाध भेल, अनधार यऽ फिलहालमे। हम देखियौ, ई कचका ईंटा छै यौ। केहन कचका ईंटा? अच्छा, सीमेंट वाला ईंटा छै। हमहूँ तऽ कहै छी कचका ईंटा छै। देख रहल छै, हमरा बुझायल ई कचका ईंटा छै, ई सीमेंट वाला ईंटा छै। होइत रहै छै कहियो कहियो। धार जेबही राकेश? धार जेबही? चलू दोस्त, पानि आयल यऽ, झकास, मजा आयत। अहाँ सब तऽ एनाहितो देखने हेबै ब्लॉग आरमे। फर्स्टो ब्लॉग हम एतै शुरू करने छी, नदिए पर, नदिए लग हम शुरुए करने छी फर्स्ट ब्लॉग। की भेलै यौ? चलू, बनल रहू। देखै छियै थार थाल केना लागि जाइए। ई नदीके रोडमे थाल लागि जाइए। वर्षा भेलै, वर्षा होइ, मतलब आइयो कनि बुनी बुनी होइ रहए सुबहसँ। सुबहसँ 12 बजे तक फिलहालमे भेल अच्छा खासा बारिश। दोस्त, देखियौ, तऽ आबि गेलहुँ हम नदी लग। फिलहालमे देखे सकै छियै, पूरे नदी फुल यऽ। देख रहल छियै ने। पता नहि एहिसँ जादो पानि आयत कि नहि आयत, पता नहि, किछु नहि कहा बुझियौ, कहा नहि जा सकैए, किछो भऽ सकैए। मुदा तऽ हमरा किछु नहि पता यऽ, किछो भऽ सकैए। आ एकरा देखियौ, ई कोन गर्मी लगलै यौ आइ तऽ मौसमके गर्मीके नहि हइ। ताहिके बाद देखियौ ने, पानिमे नहाय कऽ तब नहायके की छै, धकेल दियौ ने सोझे, हमहूँ ने धकेल दै छी। देख रहल छी दोस्त, कते झकास लागि रहल यऽ। अहाँ सबके केना लगैए? देखियौ, ओ रहल चिमनी, एहि लड़काके चिमनी छी, एहि लड़काके चिमनी छी, एहि लड़काके चिमनी छी। देखिए दोस्त, अहाँ सबके केना लगैए कनि कमेंटमे बतायब। तऽ चलू, हमरा आरके कनि आब रील बनेलाके बाद मिलै छी। तऽ चलू दोस्त, रील बनेलाके बाद अहाँ सब तऽ देखे लेबै रील केहन बनल, किएकि रीले पहिले अपलोड हैत। तऽ चलू, बनल रहू, रील बनेलाके बाद मिलै छी। डांस रील तऽ बनि गेल, आब डांसके चलि रहल यऽ प्रैक्टिस। देख रहल छियै, अभी भऽ नहि रहल यऽ, अभी मतलब ट्राई करि रहल यऽ। देख रहल छियै, देखियौ, चुना गेल। देखियौ, गाना बाजि रहल यऽ, गाना बजा बढ़िआँसँ। करू करू, जल्दी जल्दी करू, देखैके लेल तरसैए आदमी सब। देखै छियै, कहै छै फिल्टर लगा दे। दोस्त, देखै छियै ने, ये तो रस रंगदार ये। देखियौ देखियौ, आब देखियौ दोस्त, आब शुरू ये। ओके ओके, अहाँ सबके अभी तऽ कृष्णाके नहि अबै छै ने, कृष्णोके अबैए ने, करै नहि यऽ लोंडा, करै लए नहि चाहैए। बुझलियै? अहाँ सब कमेंटमे बतायब, किया नहि करै लए चाहैए। तऽ केना लगल डांस राकेश सबके, कनि कमेंटमे बतायब। आ एकर डांस यदि देखै लए चाहै छियै तऽ एकरो चैनल छै, जे पर ई डांस करैए ने। ने राकेश, डांस करैए ने? तऽ चैनलके नाम कहि दे। वाईटी नहि, राकेश, राकेश स्मार्ट एनाहिते कुछ यऽ, बुझलियै? सर्चिंग करबै यूट्यूब पर आबि जायत। अहाँ तऽ चिन्हते छियै, तऽ ओकरे फोटो लगल हैत शायद, ओहिपर डांस करै छै। अवेलेबल अहाँ सबके यदि अच्छा लगल हैत तऽ देखे देखब। देख रहल छियै, फेर फेर चलि रहल यऽ, आब सिंगल सिंगल करि रहल यऽ। ओके ओके, मोन हमरो होइए, मगर हमरा करले नहि अबैए दोस्त, हम की करब? हमरो मोन होइए डांस करैके, मगर हमरा डांसे नहि करल अबैए। अहाँ सब सिखा देबै तऽ भऽ जेतै। कहिया सिखबै छियै, बता देब कनि कमेंटमे, कहिया डांस सिखा रहल छियै। मन तऽ होइए हमहूँ सीख ली, मगर सीखैमे टाइम लगत। हमहूँ ट्राइ करैत रहै छी कहियो कहियो, बुझलियै? कहियो कहियो हमहूँ ट्राइ करैत रहै छी डांस। हमरो बहुत मन होइत रहैए यार, ई डांस यार करैके, तब नहि होइवला यार। डांस देखू, राकेशके डांस देखू, वाह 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 वाह। हमरा तऽ बहुत अच्छा लगैए दोस्त डांस। देखियौ, डांस खतम भेलाके बाद डांस देखैमे तऽ तब मजा आबैए। ठट्टी करी कनी देख कऽ दोस्त। वाह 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 वाह। देखै छियै ने दोस्त, कोन गाना पर डांस करि रहल यऽ? हमरा तऽ समझमे नहि अबैए गाना की कहै लए चाहैए कभी, हमरा कुछ समझमे नहि अबैए। अहाँ सबके कनि समझमे अबैए तऽ कमेंटमे बतायब। दोस्त, बनल रहू, देखियौ आगाँ की सब होइए। देखियौ हरियाली, बिहारमे ई सब कॉमन यऽ हरियाली। नरिया शहरमे देखैके लेल तरसि जेबै ई सब जे देख रहल छी हरियाली। इहो साइड लऽ लिअ, बहुत झकास लगैए ने। अहाँ सबके केना लगैए, कनि कमेंट बता। एकर कुछ नाम छी, कथी नाम छी यौ? कास, हँ, कास नाम छै। एहिमे हाथो कटि जाइ छै, देखै छियै? एहिमे ई जे एना करबै ने तऽ हाथ कटि जायत, से तऽ अहाँ सबके पता हैत। हँ, हमरा तऽ पता छै, किएकि अहाँ सब जतऽसँ देख रहल छियै सब तऽ बिहारेसँ देखैत हेबै ने। अभी तऽ फिलहाल हमरा नहि लागि रहल यऽ शहरमे, शहरसँ देखैत हेबै अहाँ सब। अहाँ सब कतऽसँ देखै छियै, कनि कमेंटमे बता देब, कतऽ कतऽसँ देखै छियै, तब ने हम समझब, हँ, कतऽ कतऽ जा रहल छै हमर ब्लॉग, बुझलियै? कनि कमेंटमे बता देब हमरा लेल दोस्त, कनि कमेंट कऽ देब, हमहूँ बुझि जेबै। चलू, बनल रहू, एतऽ तऽ चलैत रहत जतेक देर तक हमरो नहि पता यऽ। रील बनि गेल नगर। चलू, बनल रहू ब्लॉगमे, आब देखबै छी आगाँ की सब होइए। आइ हमरा आरके कनि ज्यादे मस्ती भऽ गेल, देखलियै ने डांस ई दिस that. हमरा तऽ नहि अबैए, हम की करब? राकेश आओर कृष्णा करलक, जकरा हेतै वएह ने करतै। हमरा तऽ अबै नहि यऽ, तऽ हम नहि करि सकै छी। आब जाइ छी घरपर। देख रहल छियै, आ हा हा हा। यदि हमर डांस देखै लए चाहै छियै तऽ एक दबाउ, राकेशके देखै लए चाहै छियै डांस तऽ ओहि चैनल पर जे कहलहुँ कथी स्मार्ट कथी कहै छै राकेश कुमार स्मार्ट, नहि तऽ किछु यूट्यूब पर यऽ चैनल, ओहि पर जाके देखू। आओर कृष्णाके देखै लए चाहै छियै तऽ इंस्टा पर जाके देखू, किछु नाम इंस्टा पर ई निषाद बुआई। अच्छा, निषाद बुआई। हमरा नहि पता है लेकिन फिलहाल हम ओकर कुछो नहि कहि सकै छी। स्मार्ट बॉय कृष्णा। अच्छा स्मार्ट बॉय। गाड़ी एते चलैए, हमरा नहि लगैए आवाज तवाज आवाजके एकदम लऽ लेलक, एकदम वॉइस लऽ लेलक। बनेली रील बना ले ना, अभिये बना ले। रील बना ना। देखै छी दोस्त रीले बनेनाइ भूलि गेल, ब्लॉग बना लेलक अगर रीले बनेनाइ भूलि गेल राकेश। हम तऽ रील बना लेलहुँ एगो। गर्लफ्रेंड के चक्कर में रील बनाना छोड़ दिया टट्टा। रील बना। तऽ अहाँ सबके केना लगल कनि देखब। आ यदि डांस देखै लए चाहै छी राकेशके तऽ हम तऽ कहि रहल छी अच्छा डांस करी, हमरा तऽ बहुत अच्छा लगैए। अहाँ सबके यदि अच्छा लगैए तऽ सब्सक्राइब करू आओर देखू डांसके आ एन्जॉय लिअ डांस। अहाँ सबके ई ब्लॉग केना लगल कनि कमेंटमे बतायब। हम तऽ आशा करै छी अहाँ सबके बढ़िआँ लगल हैत। तऽ अच्छा लगल तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज दऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छै दोसर ब्लॉगमे, तब तक बाय, लव यू यार।